भगवान हमरा कपार में कोन कनिया बचा ले। बाप के कहै छलियै एकरा बियाह नहि करबै। गो साड़ी खिचबै छै, सदा खिचबै छै, कपड़ा खिचबै छै, घरक हारल कनिया के मारल कहै छै ने, तऽ श्याम ई घरके बात ककरा कहबै बारे? की करै छै भैया ई? आ ओहिना नहि कहने रहियौ। हँ। कपड़ा तपड़ा नहि एलो भौजी? नहि एला। नहि एलो। की कहिए हम भौजी के, की कहिए? कि दोसरो बियाह करना छौ गो? की केना छौ, नहि केना छौ, बुझली ना? ए, ई साबुन नहि छै गो, ई देह में लगबै छै, ई लगे। कहियो कपड़ा खींचने रहियै तब ने। ए, ई भेलो कपड़ा वाला। हँ। वाह। बड़ दुख भए गेलो दिया देख रहा था। लोक की कहबै बात। भैया, कॉल चला दै छियै हम, कॉल चला दै। भए गेलै, खींचल भए नहि गेलै। हम कॉल चला दै छियै। भए गेलै बुआ रे, भए गेलै। एहन कनिया गो बाप भैया। आब ओकरा बोरि देबै ने, बुझली ने, एक घंटा तब ओकरा अथी करबै, बुझली ने? हम बियाह तियाह नहि करबो। हँ। एहन दुख, हम कपड़ा तपड़ा नहि होइ छै धोअल हमरा। सफाइए नहि करबी? नहि करबो हम बियाह तियाह। जिंदगी भरि कुमारे रहबी? कुमारे रहबै हम, घुमैत रहबै, फिरैत रहबै। हम तब बियाह तऽ नहि लोक करबै। पकड़ि कऽ बियाह नहि हेतै, कुमार ठेला भए गेलै। तब केना हेतै? नहि। की करतै? पसंद से करियौ। अपन पसंद से। हँ। हेतै भैया, हेतै। बुझली? हँ। भए गेलै, कपड़ा खींच बुझली ने? हँ, पापा, पापा कहै छलै ओतऽ लड़की छौ देखै ला। हँ, अपना पसंद से करियौ। हँ, जनकपुर में बड़ नीक लड़की छौ। हँ। तऽ जाइ छी हम अपने देखै ला। एहने नहि करियौ। हँ, हमरे हमर कन्या- तऽ हमरे तऽ कपड़ा खींचल नहि करू। हेतै अपना के। हँ, हम अपन हमरा भाई के देख के आयल छै। हँ। हे, चलि जो जो। ले चल। जो।